माँ माँ ये कनि दौड़ कऽ कहने आबथुन ने, तेल तऽ बिसरि गेलियै कहनाइ। हँ हँ हँ, तेल खतम भऽ गेलै हन ने। ओ सब सामान लऽ कऽ गेलखिन लाबै लए झोरा लऽ कऽ। हँ, कहलखिन सब सामानके मोन पारि कऽ कहि दिअ, हम हौआ तेले बिसरि गेलियै। माँ ये, कनि कहथुन ने जे तेल लऽ लेथिन 5 किलो। हँ हँ, करूके तेलवला 5 किलो तेल डिब्बा लऽ लेथिन। करूके तेलक डिब्बा लऽ लेथिन, सधि गेल छै। गेलै बौआ सब सामान लाबै लए। हौए देखियौ, कनि हमरो किछु किछु मङ्गबैके छलै। अपना जहन तेल मोन पड़ल हन तहन कहै छियै जे तेल कहथुन कहै लए। आँय, हमरो किछु किछु मङ्गबैके छलै हन आ फोनपरमे हमरा कहऽ पड़तै। आ तेलके एतेक कतहु तेल खर्चा केनाइ भेलै हन? आँय ये, 10 दिन भेलै हन 5 किलो जे तेल अनेने रहै, से की कऽ दै छियै तेल सबके? आँय, एहन जमाना आब आबि गेलै। हमरा सबके समयमे, बुझलहुँ, हमरा सबके समयमे लोहिया धिपा कऽ तीमन करै छलियै, बुझलियै? आ तहन देह रहै छलै तन्दुरुस्त हट्टा कट्ठा लोकके। हँ, पहिलुका देह लोकके रहै छलै, काज जे लोक करै छलै। कहलकै नहि, आ ई जे छै से मने तेल ढारि ढारि कऽ एतेक ने बर्तनो सबमे तेल लागल रहै छै जे हमसब तऽ बर्तन पोछि कऽ 4 साँझ कऽ लितहुँ, बुझलियै? एतेक कतहु तेल पीनाइ भेलै हन तीमन तरकारीमे? आँय, मने 5 दिन होइ नहि छै कि तेल खतम भऽ गेलै, 5 दिन होइ नहि छै कि दालि खतम भऽ गेलै। गोइठा सनक दालि कऽ लेब, एतेक तेल ढारि कऽ कऽ लेब। भानस केनाइ सीखू, बुझलहुँ? हमरा सबके समयमे बूढ़ी हमर सबके नापि कऽ दै छलखिन। आँय, तेल कूड़ राशन पानी, आ तहन हमसब घर चलबै छलियै हन। एतेक एतेक दिनके सामानके जे छै से चलबै छलियै हन। एकरा सबके केओ किछु कहनाहर तऽ छै नहि, जेना मोन भेल तेना ढारि ढारि कऽ अपन केलक तरुए छानि छानि कऽ। हँ, आ फोन परमे कहियो आबो चलि गेल हेतै जे लैके हुए से। आब सधल छै तऽ अनबे ने करतै। माँ, लोहिया धिपा कऽ केना तेल होइ छै, मने तरकारी होइ छै? लोहिया धिपा कऽ करै छलखिन हन तरकारी? ई तऽ पहिल बेर सुनलियै जे लोहियो धिपा कऽ तरकारी बनै छै, बुझलखिन? आ अपने हिनका से चहटगर नीक लगै छनि। अपने जे छै से तीमन तरकारी से बेसी कऽ कनि चहटगर नीक लगै छनि, तऽ जखन तखन अपन जे छै से बेसी काल तरुए बनि जाइ छै। आँय, तऽ एहि लए किया कहै छथिन तेल खतम, फल्लाँ चिल्लाँ खतम? सभ चीज तऽ हिनके हाथमे छनि, कहाँ हम अपना हाथमे किछु लै छी। हँ हँ, फोन कऽ कऽ कहि देथुन, इएह कहि देथुन लऽ अनथिन, कनि तेल रहि गेल छै।